अगहन के महीना में लायर मुरी मोटे अलुआ पे मन चली गेल गे बहिना हसुआ के बेट छूटि गेल। मारू ये कनिया, जल्दी जल्दी मारू। हाँ ये जल्दी जल्दी मारै छी। मैं तऽ कोयर छै, ओ देखै छियै बैसल ये। ए, कनी कनी काटै। बैठ के घुसकै छी। हम बूढ़ो छै से हम लोहर के काटै छियै आ तोरा बैठ के घुसकै छी। देह में की भेल छौ? कुश्ती फूटल छौ? बाप रे, गे। घर में नहि केने छियै तऽ करऽ पड़ै छै तऽ कथी करी? गे तोरा आर के जन्मो छौ कि बरखौ गे? हरदम लड़ाइए पाछू रहै छै। दोसर गोड़ा के देखैत रहै छै केहन बेटा पुतोह मिल कऽ साउस मिल कऽ काम करैत रहै छै। एहि दुनू टा के कोन केना एक पिठिया छी गे? से अपन माय से अहाँ पुछियौ ने, हमरा की कहै छी? देखी केना केना काटै छै, घुसकै छी। जमानी देह में की भेल छौ? अहाँके जमा बूढ़ देह में की भेलै? बजर खसल या रस रस काटै छियै। हमरा बराबर तू काट सकबी? हाँ? अहूँके काटि देब, तते पावर छै एखन। हमरो काटि देबही? बाप कते रे, जबरदस्त। बाप माय घर में नहि केलियै आ तऽ करै छियै तऽ तैयो देखी ने। ए बाप माय घर में कहै छी, बाप माय घर में घर वाला रहो, एहिठिना तऽ घर वाला छौ तऽ घर वाला लिए काम करऽ पड़तौ ने। घुसकै नहि बाजू अहाँ ये। बैठ। आ अहाँ बाजू। हमहूँ किया बाजब? घुसकै छै बैठ कऽ। हम लोहर का काटै छै। भरि दिन में 3 बोझ धान नहि जा तते फरास्टरी मार। नहीं राखै छै केना केना। मागे। बाप जलम काटना रहे ने नैहरा में धान। अगे छोड़ दे ने, काटा दे ने, तहूँ तते छी ना। काट ने। अरे उ सब तो अखने हमरा में काटे ला। हाँ तू एकदम बड़के पहलवान छी। बाप जलम में नहीं काटे, छा जलम में काटे छे ना। आप कते करब? जा सकै छी तै काटबै की? काटते पूरा बगैचा धान के हमही काटबै। जेहन लुरि न छै तते मेच कते भारी मुँह छै। लगबै छी मैसा, मैसा मुँह लगबै छी। करे कहिया तऽ एकर सुनै छियै? हाँ दे। मैं तऽ कुछो नहि कहै छै, हमरे टा कहै। रे कथी चुपचाप रहबै रे? बैठ के छुछकुनिया दे छौ। हमर लोहर के काटै छै। भरि दिन में काम नहि छै, खाली गल बार करैत रहै छै, गल बार। धान के केना राइ छिया कए के राखना छै, ओकरे कहै छै लुरि। बड़ लुरि गई। मारबै ने मुँह ओतने झड़िए अपना देबो गुरुजी। अपना लुरि छै तऽ ओकरा अपने काम लगतै कि? हमरा छै नहि लुरि तऽ हम अपने हमरे काम लगतै कि? ओकरो लुरि हम जब सिखेला। एक रति खानदान घर, एक रति बिचड़ घर, एक रति स्वभाव घर, एक रति बौद्धिक वर्ग बियाह कर दी तऽ नहि कोन कहाँ खौआ बजौआ घर के बेटी ले आनलकै। नहि जाइ छियै तऽ भरि थार दैया खाय ला हमर माय बाप भाय बहिन। तोही दै छी खाय लगे? तोही ओकरा पोसली खिया पिया के जमान केली? जाइ छै तऽ भरि थरिया खाइ छै कि नहि खाइ छै पुछियौ तऽ। भरि थरिया तोरे टा लए खाइ छै। अगे तोरा घर के डिहबार छौ तऽ खाय लए नहि देतौ बाप माय? बड़का डिहबार छियै। हमरा आर के अथी उठ बैठ लोहर के काट। नहि काटब हम लोहर के। बैठ कऽ किया घुसकै काटब? अहाँके छी। नौकर छी? एहि में तऽ सौंसे कोला धान काटल। हमरा जेना हेतै तऽ नहि काटब। भोरे चलि आबै छै आनका बैठ कऽ घुसकुनिया। जो, बड़ हल्ला जकाँ करै छै। बड़ा लागै छै, जो बैठ कऽ जो। नहि बैठबै हम, काटिते छै तोरा से। तू जो बैठबै। नहि तू जो बैठ, हम काटै छी जो। रे हमे काटिते छियै राम अपना नाम तोरा बैठल काटै, रहै छै, जो ना भाषण बैठ छोड़ैत रहै। ला ना हसुआ, जो बैठ ग। नेता की भाषण। कोढ़िनिया चलि आबै छै, खेत में बैठ कऽ घुसकै छै। गे काकी लब लौकार आ ई सब बूढ़ झगड़ा बौका। कर एक रति समझान दे हमरा माय के गे। ले ले, नहि करे दया झगड़ा। भोरे चलि आबै छै आ बैठ कऽ घुसकैत रहै छै। एहिमे जे धान काटल लोक कते काटि लेलकै। की करियै? हमरा लुरि नहि देने छै तऽ हम की करियै अपन? हम चलि जेबौ, हम खेत से चलि जेबौ। बैठल रहू अहाँ, खाली सुनैत रहू ने। तू बैठ ना रे, हमे काटिते छै तू कथी लए काटबही? ई बड़का मालिक छै बैठल तऽ हम एकर नौकर छी, करबै। आइ करते खाइ। तोरा बाबू के नौकर छौ, तोरा दादा के नौकर छौ, तोहर नौकर छौ? ओकर साथी तऽ हम काटिते छियै तऽ उ के काटतै धान? खचरनिया मौगी कहाँ के हाँ। ए बेसी दे भाई, खचर नहीं कहू हमरा। ले ले, झगड़ा नहि कर दया, झगड़ा नहि कर बौआ। खचर नहीं है अहाँके माय, खचर नहीं है अहाँके तोही बहिन। छी खचरनिया। देखै छियै हसुआ भोंकि नहि देलियै तऽ फाड़ि कथी लए? हाँ खेत भोंकि मे जाके देलियै। घिनबै छी। भोंकू तऽ केना भोंकै छियै? भोंकिए देबौ दिना। हमे खेत मे जे आबै छै घिनबै लए, घिनौनिया कोढ़िनिया नहि तऽ। अहीं हेबै घिनौनिया, अहाँके खानदान हैत घिनौनिया। तोहर खानदान छौ घिनौन खानदान के चलि एला हमरा घर मे तऽ एते काटलियै तऽ बैठ कऽ एना एना हे एना एना घुसकै छै, एना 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 घुसकै छै बूढ़ जकाँ। खटासनी सब सास कह दे का बजर खस पर अहाँके देह पर अपर जर नहि काटबै धान, चल, नहि काटबै धान, चल चल, नहि काटबै धान, चल। एकरा बीजी के आवाज की करत लागल छौ एना करै छी रे? मैं के नहि कहै छै तऽ हमरा आबै छै धक्कू मेघ के कटबै। कहतौ मारतौ तोरा, सुआस पड़तौ देह में, हृदय जुड़ेतौ तोहर। हमरा नहि होइ छै गाम में काटल, नहि काटले कोई है तऽ काटै छै, कते बाजि देखियौ तऽ। हाथ आ मुँह देख देख, ठोर केना पटर पटर उठै छै खेत। तोहर तऽ कमे उठै छै। रे, तू बौआ पार्टी में गेली है? आ हम एकरे पार्टी में रहबै, जो जो। ओकरा पार्टी में रहबी? रहतै ने। बच्चर खसा देबै ये धान का हमे खेत में, ए राज का हम बच्चर खसा देबै। जा ने, जा फिरत घुमब जा। धान काटे जा। जो नीक कथी नीक कहै छै ये? एक रति धान काटने न रहियो अपना गाम में तऽ काटे छै, लगै छै बाढ़ि जे केना गो। तोहर बाप काटा सकतो? बुढ़िया भरबे काटा सकतो, काटा सकतो? जो जो। चल चल, भाग। सात आठ कपार से हमरा कपार में बथायल रही, आइ तक खाना नहि बंद कए देलियौ अंगना में तोरा दुनू टाके तऽ फाड़ि कऽ देलकै अनाज। आदरणीय दर्शक महानुभाव लोकनि, अपने सबसँ हमर रामलालके सादर प्रणाम अछि। हम एकटा अपने सबसँ रिक्वेस्ट करऽ चाहब, निवेदन करऽ चाहब कलाकार लोकनिकके आ प्रोड्यूसर लोकनिकके जे अपने सब मैथिली कॉमेडी बनबै छियै, जेनाकि पुतोहुके सङ्गमे ससुरके नाजायज सम्बन्ध, आन गोड़ाके कनिआँके सङ्गमे दोसर गोड़ा पकड़ल गेल, एहन प्रकारके वीडियो जँ अहाँ सब बनाबै छी, एहन प्रकारके वीडियो जँ अपने सब मिथिलाञ्चलमे परसि रहल छी तऽ अपने सब गलत कए रहल छी कि हमरा अहाँके समाजमे एहन प्रकारके वीडियो सब प्राणी, सब परिवार बैठिके एकठाम देख सकै छी। हम ओहि कलाकार बन्धुत्व सबसँ सेहो आग्रह करबनि जे अपने सब जे ई वीडियो बनाबै छियै, की अपने सबके नीक लागैए? समाज एकरा पसन्द करैए? एहन प्रकारके वीडियो नहि बनाबै लए अपने सब प्रेरित होउ। ई हमरा मिथिलाञ्चलके श्रृङ्गार नहि छी। ससुर आ साउसके बहुत नीक सम्बन्ध रहैत है, हुनका सबके आदर मान मर्यादा प्रतिष्ठा बहुत बड़का भारी छै। तैँ एहि वीडियोके मार्फतसँ अपने सब एहि सम्बन्धके जब एहन परिस्थितिमे अपने सब परसै छी तऽ ओ गलत करै छी। पैसा कमाबऽ चाहै छी अपने सब तऽ भला आदमी तरीकासँ पैसा कमाउ, सुमधुर कए कऽ पैसा कमाउ, एहन प्रकारके वीडियो दियौ ताकि समाजमे नीक लगे, अश्लीलताके शिकार नहि बनू। एहिमे अहूँके क्षति छै, समाजके क्षति छै, मिथिलाञ्चलके क्षति छै। तैँ अगर अपने सब नीक नहि ककरो करै छी तऽ अपने सब बेजाइयो नहि करियौ, अपने सबके अधिकार ई नहि बनै छै। जेना फल्लाँके सङ्गमे फल्लाँ पकड़ल गेल, कोनो भी बात करै छी तऽ ओकरा कनि कोभर लगाए कऽ करियौ, अपने अश्लीलताके बढ़ावा नहि दियौ। हमर अहाँके सन्तति, हमर अहाँके धियापुता, बाल बच्चा आबैवला दिनमे एहि चीजसँ उबि नहि जाय, एहि चीजसँ टेंशनमे नहि भए जाय। तैँ अपने सबसँ फेर हम विनम्र अनुरोध करऽ चाहब, अगर अपने सब बनाबै छी, कलाकारिता करै छी, सभ्यताके साथ करू, विनम्रताके साथ करू, मीठ बात परसू, चानकवला बात परसू, ताकि हमर समाज ई वीडियो देख के सुधरे, प्रगतिके ओर बढ़े, ना कि हमर समाज बिगड़ि जाय, हमर पर परिवार बिगड़ि जाय। एहन प्रकारके वीडियो अपने महान भाव लोकनि, अपने कलाकार लोकनिसँ हम आग्रह करब। एहन प्रकारके वीडियो अपने सब मार्केटमे अपने सब दै लए नहि करू। ई हमर विनम्र अनुरोध अछि। पैसा कमेनाइ बड़का बात नहि छै, गलत तरीकासँ पैसा कमेबै ओ पैसा गलतमे चलि जेतै। मेहनत कए कऽ, परिश्रम कए कऽ, माइंड लगा कऽ, नया चीजके खोजी कए कऽ जे समाजके चाही, जे जनताके चाही, जे मानस पटल पर सब दिन बरकरार रहे, एहन प्रकारके चीज बना कऽ दियौ। अपने सबके जीवन सुख शान्ति आनन्दमय रहतै, न अपनेके टेंशन न एना पब्लिकके टेंशन, सब सुमधुर रहतै। कक सबके प्लेटफार्म छियै, ई प्लेटफार्म पर बढ़िआँ चीज दियौ तखने ई मिथिलाञ्चल सुमधुर रहतै। मिथिलाञ्चलके सौहार्दपूर्ण वातावरणके अपने सब नहि बिगाड़ियौ। अपने सब बनेने नहि छियै मिथिलाञ्चलके सौहार्दपूर्ण वातावरण, हमर अहाँके पूर्वज सब बनेने छै। जे बनेने छै बड़ा भीड़सँ बनेने छै, तऽ जे बनेने छै तकरा उजाड़ियौ नहि। अगर अहाँके बनायल नहि होइए तऽ दर्शक महानुभाव लोकनि अपने सबसँ निवेदन अछि, अपने सब बिगाड़ियौ नहि। फेर अपने सबसँ विनम्र अनुरोध करऽ चाहब, निवेदन करऽ चाहब, अपने दर्शकके नीक चीज दियौ ताकि ओकरा लोक स्वीकार करे। सब परिवार एकठाम बैठ कऽ ई वीडियो देखे, खुशी है, आनन्द उठाबै। इएह हमर अन्तिम विनम्र अनुरोध अछि। प्रणाम।